नमस्कार, हम छी विकास। मिथिला टेक यूट्यूब चैनलमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। अगर अखन तक अहाँ हमर चैनल सब्सक्राइब नहि केलहुँ तऽ सब्सक्राइब बटन पर क्लिक कऽ के सब्सक्राइब करू आओर बेल बटन पर सेहो क्लिक कऽ लेब, जाहिसँ कि अहाँके नया वीडियोके नोटिफिकेशन भेटैत रहत। वीडियोमे हम बात करय जा रहल छी एयरटेलके नया बेस्ट सेलिंग प्रीपेड पैकके बारेमे, जे कि एयरटेल दोसरका टेलीकॉम कंपनीके ध्यानमे रखैत हुए हाल ही मे ई पैकके लॉन्च केलक हन, जाहिमे कि एयरटेल अपन पुरनका पैकके तुलनामे एहि पैकमे बहुत सारा बदलाव सेहो केलक हन। पैकके लाभ 4G फोनवलाके साथ साथ 3G फोनवला सेहो उठा सकैए। जेनाकि अहाँ सब ई वीडियोमे देख रहल छियै, एयरटेल बेस्ट सेलिंग प्रीपेड पैकके लेल 5 तरहके पैक अछि, जाहिमे कि 199 रुपैआवला पैक, 349 रुपैआवला पैक, 399 रुपैआवला पैक आओर 448 रुपैआवला पैक आओर 509 रुपैआवला पैक सेहो अछि। तक कि 199 रुपैआवला पैकके बात अछि, एकर वैलिडिटी 28 दिन तक रहत। Local STD call unlimited मिलत, roaming incoming call unlimited, roaming outgoing call unlimited रहत। लोकल आओर नेशनल SMS 100 SMS रोज भेज सकै छियै। 3G आओर 4G data 1 GB data रोज मिलत। जहाँ तक 349 रुपैआवला पैकके बात अछि, एकर वैलिडिटी 28 दिन तक रहत, जाहिमे कि लोकल STD call unlimited मिलत, रोमिंग इनकमिंग आओर आउटगोइंग कॉल दुनू अनलिमिटेड मिलत। SMS मे 100 SMS रोज भेज सकै छियै। जहाँ डाटामे 3G 4G data 2 GB data रोज भेटत अहाँके। आओर जहाँ तक कि 399 रुपैआवला पैकके बात अछि, एकर वैलिडिटी 70 दिन तक रहत, जाहिमे कि लोकल STD call unlimited मिलत, रोमिंग आउटगोइंग आओर इनकमिंग दुनू अनलिमिटेड रहत। SMS मे 100 SMS रोज भेज सकै छियै। डाटामे 3G 4G data 1 GB data रोज भेटत। आओर जहाँ तक कि 448 रुपैआवला पैकके बात अछि, एकर वैलिडिटी 82 दिन तक रहत। लोकल STD call unlimited भेटत, रोमिंग इनकमिंग आओर आउटगोइंग अनलिमिटेड रहत। SMS मे 100 डाट SMS रोज भेज सकै छियै। डाटामे 3G 4G data 1 GB data रोज भेटत अहाँके। जहाँ तक कि 509 रुपैआवला पैकके बात अछि, एकर वैलिडिटी 91 दिन तक रहत। लोकल STD call unlimited रहत, रोमिंग इनकमिंग आओर आउटगोइंग दुनू अनलिमिटेड रहत। SMS मे 100 SMS रोज भेज सकै छियै। डाटामे 3G आओर 4G data 1 GB data रोज भेटत। तहन ई छलै एयरटेलके बेस्ट सेलिंग प्रीपेड पैक, जेकि एयरटेल बहुत ही सस्तामे बहुत ही बढ़िआँ पैकके लॉन्च केलक हन। एहि वीडियोमे हमरा साथ बनल रहैके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। अगर अहाँके हमर ई वीडियो पसन्द आयल तऽ लाइक करू, चैनल सब्सक्राइब करू आओर शेयर करना नहि बिसरब। अधिक जानकारीके लेल अहाँ हमर वेबसाइट आओर फेसबुक पेजसँ सेहो जुड़ि सकै छियै। हमर वेबसाइट अछि www.mithilatech.in आओर फेसबुक पेज अछि www.facebook.com/mithilatech। जय मिथिला, जय मैथिली।